करू ने जल्दी करू बुझलियै। हाँ हाँ, निकालू नहीं। रुक जाओ, रुक जाओ। देखी कितना गोंदा खसि। बाप रे बाप, केहन गहूम रे, केहन गहूम? एकदम बड़का बड़का देखो गहुम। ने, अपना आर के खा आटा ला तरस जाइ छी आ बुढ़वा कसि के रखने कसि के, हँ? देखेला कहै छै कहाँ हम सब तऽ से चोरबा चोरनिया छियै नि पर। हाँ, टोला मोहल्ला में आ बहन। फ्रीए में देखबै केकरो? हाँ। फ्रीए में देखबै? यार देखो। चल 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 चल। जल्दी पिलू। नहीं, जल्दी देख। कहलहुँ। फ्रीए तो। ये ये धोसिया, ये निमझानी, ये ये शरम विचार नहीं होय कनको रे। रे कोरिया छबा रे, ये छोई धना तू कहै छै रे। जा, जा, जा। बाप रे बाप, हां? नहीं, बाबूजी। सब जे है सामान चोरी कऽ के लगे छल का। ई हम अपना घर से लाइल छलै और हमर गैस खत्म भऽ गेलै ने। हाँ। तऽ खाना बनबै ला लाइल। ठीक है। हमरा काका। सिखाबै छी? आय, ई हॉर्लिक्स के डिब्बा हमरे है का। आय, ई चीनी वाला डिब्बा हमरे है, ई दाल वाला डिब्बा हमरे है, करुआ तेल के शीशी हमरे है। आय हम मतलब बाबूजी, मतलब जहन कहलिन कि जानू 6 महीना में अथिन कि कते दिन हाय दूर जा। खराब भऽ जेतै। सारा विचार ना कनको, सारा विचार नहीं हम है। दे देतियै हिनकर नहीं का खरीद खरीद के। नहीं का खाई खाई दीदी हमरा। आय पूछब त केकरा विश्वास हम केलियै? ओ का? काका, चोरी नहि करैत रहियै हम। बोलो, हमरे दालि भात बनेलियै तऽ हमर गाय सड़ि गेलै तऽ ओते के लिए जाइ छी, बना लै छी कक्के ओहिठाम। ए, तू तऽ तेना छ, तेना छ, जेना बहु तेना से। आय रे सब, अरे तोरा घुना देलौ कमावे में कहाँ तो घुनाई देना है तोरे घरा कर तू। आय बुझक त अगर हमरा खबर नहीं जाए। काका, नहीं हल्ला करथिन। आब जब भऽ गेलै तऽ हम गोर लागै छी ने, माफ कऽ देथिन। हाँ, चुप रहो, चल, चुप रहो। आय। जा जा काका। ना विश्वास कर दो, केना विश्वास? की भेल? आय, की भेल? इएह मौगी कने है। ए इएह कनिया, मौगी। देखै छियै ई सबटा डिब्बा डिब्बी उठा के लऽ के भागल जाइ छल तऽ। मैं आय, गई ई मैं। दुनू से बौ। कमावे खटावे में घुनाते धोल के हाथ में। जादा बटर बटर नहि करू। आ, इएह मौगी कने है तऽ इएह मौगी। हम किया कहब? हमरा कोन जरूरी है? अहाँ जे मम्मी हमरा के बच्चा खबर लपिया कहितियै नहि तऽ हम नहि बुझतियै का। आय, अहाँ कहलियै तब जाके। देखो देखो, तें तऽ कनि केना बुझि गेलै। केहन चुगली भऽ गेलै। अगर नीक नहि हेतौ, केना हमरा बजली, तोर सएह मरि जेतौ, तोर बेटा मरि जेतौ, तोर दादा मरि जेतौ, बुझली? आय। इहे चोरा कऽ भगै छै। कहतै नहि, कहतै नहि, चोरी करबे कहतौ ने रे, कहतौ ना। अरे जा छी चल। अगर हमरा पर राग चढ़ के गेलै तोरा तें डोलन जे कहि करे देलकै। जा फटा कि हमरा किया नहि देखि रख लग देलक, तै दुआरे कहि देलक फोन काका। कफा कलेजा फटै, कलेजा। काका, सुनथिन ना। कमरा में घुना ठीक है ना? काका, चोरी छोड़थिन ना। करै छी चोरी। एते जाके के रहला में। बुझियौ, आय लेटो भऽ जेतै का। सब आदमी पंचायत भवन में गाड़ी पर खड़ा है। आय, आ हमरा देखियौ ये केबाड़ी में क्लियर नहीं लग रहल है। केना के सुना घर छोड़ के जेबै से नहि जाय। आँय? कहलिए कनि चीनी देथिन ना। दूर जाओ। आँय? अहूँ एलियन कथी तम्हा करै लए? आँय, चीनी दियौ कनि। कतऽ जाइ छथिन कतऽ? ये हम तऽ जाइ छी अहाँके सिमरिया। आँय? बुझलियै? तऽ एना गेट खोल के? घर की खोले? ओ ये घर खुलले है का? किल्ली बुझलियै? छै खाला बुझाइया। ओहिमे किल्ली लगबे नहि करै ठीक से, बुझलियै? आ हम जा रहलियै सिमरिया धाम नहाय लए। आँय? ओ तऽ सिमरिया जाइ छथिन? हाँ। आ तऽ इनकर माथा में बुद्धि नहीं या, एना केवाली खोल के छोड़ के जायब? ये तऽ कनिया, हम की करियै? आँय, किल्ली लगै नहि है तऽ हम ओकरा की करियै? अपना मन से लगा दिया, हमरा बुते लगतै ओ? आँय? ये कक्का, खराब है कल केवाली। हिनकर मालूम नहीं छै, गांव घर में कते चोर महुन सब निकल गेले हन। आँय? तऽ हम की करियै? आँय, गाँव घर के लोग सब आदमी जा रहल सिमरिया धाम नहाय लए तऽ हम नहि जाउ? जा कक्का, तऽ बात तऽ बोलते भूलिए गेली, उ गाड़ी तऽ निकल गेल। निकलि गेल? हमरो साउस गेले हन, गाड़ी निकल हे गेल। अहाँ कथी तमा करै छी? हे, एक घंटा आँय? आगे निकल रहे हमर पाँच साउस। हजार रुपया देन छियै ओहि गाड़ी वाला के। अच्छा। छोड़ि कऽ केना चलि जेतै? अच्छा, कोनो दोसरा बात नहीं। गाड़ी कोनो होतै जकरा देखने होबै अहाँ। तऽ टेंशन नहीं लेती। आ देखियौ तऽ अभी जे बेटा पुतोह हेतै तऽ घर के देखती के नहीं ये? आ दूर जाओ। आँय? अहाँ के बेटा तऽ एक नंबर के मोगिया बा, की कहूँ हम? सासुर में जाकर बैसल है का 1.5 महीना से। आँय? आँय? बियाह- साल के बियाह में गेल रहे तऽ आबि जाके चाही ने 5 दिन 10 दिन के बियाह बाद। शादी भऽ गेल छै तऽ कनिया के लऽ के एतै ना, चलि काम धाम अयतै। करतै ना। आ से सर्व ससुरा में जाके घुसिया के बैसल है का। आँय, आ बुझियौ ई अब खुला घर के केना ई छोड़ के तऽ हम अपन जइयै? बेटा पुतोह के माथा पर चढ़ा के रखने छथिन तऽ की कहथिन? ठीक ये, हम जाइ छी, हम बाद में आके कनी घर उर देख लेब। बाहर सुहार देब। ठीक है कनी, हे कनी देख देख रे कहैत रह। अच्छा, कोनो बात नहीं, हमरा रहते चोरी चकारी न हो, टेंशन नहीं ले। ठीक है। बुझियौ की कहि देलियै मौगी के हम। आँय, आइ काल्हि केकरो पर कोइ नहि विश्वास करै है का। आँय, एकरा तऽ कहि देलियै आ ई बुझि गेलै जे घर खुलले रहै, कहीं आके ढुकि कऽ सामान सब निकालि कऽ चलि जाइ का। आँय, एना करै छी, बगल वालीके जाकऽ कहि दै छियै का जे घर कहीं देखैत रहतै। जाइ छै का। बगल वाले कहेला एकरा पर नहीं विश्वास है। अगर नथिया देबो झुमका देबो पायल देबोगे, अगर नथिया देबो झुमका देबो पायल देबोगे, गे बिहार वाली छौरी एगो ठोरंगा देबोगे, गे बिहार वाली छौरी एगो ठोरंगा देबोगे। की कहूँ, जे जे अहाँ मांगबै सब पूर्ति करब अहाँके। हाँ, किया नहीं करब? हम तऽ अहाँके एते सुंदर नीक बहू छी, हमरो जकाँ केकरो बहू है? हम आए के लिए सएह छी कि हाँ हाँ, हमरा हाँ। गाँव में लोग सब कहै छलै कि केहन मर्दवा से बियाह कऽ लेली, तोरा तऽ कोनो शौक सोगारत पूरा नहीं होतो, लेकिन आब उहे छोरी सब हमर बहिन पास देख कऽ जरै है। हाँ, हम देखे में नहीं छोट छियै, बड़ा हम मोट छियै से नहीं बुझो। हे मौगी सब हमरा गाँव के मौगी सब हरदम चिड़बै, ई पौना के बियाह हेतै, ई डेढ़ फुट्टा के बियाह हेतै। अगर बियाह करके देखी देखा देलियै 5 फीट के बाऊ है। हाँ, सही हीरा बात। जाके चमके हमर बहू, हीरा जाके। सही बात किए? है। हैं? कम छियै अहाँ नहीं मौगी आर नहीं से? उहे ना अहों के दोस्त में सब जरै थे तऽ हमरा नहीं राखे तऽ हाँ। जरबे करै। सास सबके की तोरा बियाह नहीं हेतौ दोस्त, ए नहीं हेतै, ए, सब पैसा कमाल छै पैसा के। की सही बात छै। आग बताउ तो कोनो चीज के कमी देलू? नहीं नहीं नहीं, हमरा हाँ? तऽ अहाँ कोनो चीज के कमी नहीं देने छी। जे जे अहाँ कहले, जे जे अहाँ हम खरीद के आनि देलू। हाँ हाँ, ओ तऽ छेबे करै। अहाँ अभी जे कहबै ने, अभी अहाँ जे कहबै जे हम आनि देब अहाँके लिए। हाँ, कहले कि दू जोड़ा साड़ी खरीद देब हमरा एक देखियौ बार। 4 जोड़ा आनि देबै, दुइये जोड़ा की, हाँ? हाँ। 4 जोड़ा आनि देबै कि एक दिन में एक दिन हमरा बदलैत तऽ रह। मन करैत रहे खाली नया नया साड़ी सब पहिर। हाँ, हमहूँ चाहै छी कि हमर बहू फैशन में रहे, कि फैशन में घूमे, आदमी आर हमरा बहू के देख के जलैत रहे, जलैत रहे कि सही बात कहै छै, सही बात। अरे कछुआ छै रे। काका। कछुआ। बैठा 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 तो बैठा। बुझा। जा जा काका। पूरा ई झोरा बोरा ला के तो जा छौ। रे बौआ, अपना गांव के जे है बहुते गोरा सिमरिया जाय है नहाय ले गंगा का, तऽ हमरो मन भऽ गेल, कहलियै कि हमहूँ नहाय अबै लए। अच्छा, सिमरिया जाइ छथिन काका? हाँ हाँ हाँ। हाँ, हाँ। भले करै छथिन, पुण्य करे के चाही। आ मरे के तुल में एलखिन तबे धाम उम जाय के चाही, पूजा पाठ करे के चाही कम से कम। कनिया। हाँ। रे बूढ़ में करबै की, भगवाने के नाम न लेबै, नहीं, नहीं, लेबै तीरथ जरूर। धाम न सही करबै। बात छै, तीरथ धाम। ठीके कहै छौ काका, ओ बूढ़ में घूम फिर लेबो तब ने, नहीं तऽ मरि जेबो तऽ घूमबो फिरबो। हाँ? तें दुआरे जा रहलियै हन। हमरो माय बाबू गेल छथिन। गेल है अहाँके हाँ माय हाँ, बाबू? काल्हे गेलखिन। हो आ तऽ पीताम्बर दास ने, पीताम्बर दास, हाँ, हाँ। ठक्कन दास, ई बसंत साह आर सब गेल हन बुझलह? गाड़ी गेलै काल्हे खिना। हाँ, काल्हे जात रहे। आइ जे 20 गोरा आइ जा रहलियै यहाँ। ओ बुझलियै? 20 गोरा। कलिया काका बढ़िया से जइयो बुझलह? हाँ, कहथिन ना की कहै छथिन तऽ हमरा सबके। ओहिमे अहाँके जे 5-5 हजार रुपया देलियै हन गाड़ी वाला के, बुकिंग केलियै हन 20 आदमी। 5-5 हजार देलो? हाँ। ते बहुते लए लेलकै तऽ की करबो हैं? तेलो ने पेट्रोलो के भाव बहुत भए गेलै ने हैं? अरे ओतऽ से बाबो धाम जेबै, अयोध्या से जेबै, ई सब एते यात्रा करबै ना। हाँ हाँ, बुढ़वा चाहे छै कि सौंसे घुमि फिर हाँ, ली। जते होथिन सब कऽ लेथिन, जे होथिन एक महीना रहि कऽ अयथिन पूरा तऽ धाम। कनिया हम एहि दुआरे अंगना आयल छली कि हमर बेटा पुतहु नहि है अंगना। हाँ हाँ, ओ तऽ परसुए गेल। हाँ, विवाह में जे गेलै हम्म। से अखन तक ससुराल ओगर नहि है का देखी आ घुमि देखी। कऽ नहि एलै हन का। हाँ। है ना? हाँ। ताहि दुआरे कनि हे कनि घर अंगना कनि देखैत रहबै, बुझलियै? हम देखबन का, कैला टेंशन करै छथिन आ काका? एक के बारी में जे है किल्ली नहि है, ताहि दुआरे तलो नहि लगेलियै यहाँ। कोनो बात नहीं, हम जे साँझ बत्ती दऽ देबन, अगना घर से साँझ भिनसर बहारि सोहारि देबन, जते खसल पड़ल तऽ बर्तन तर सब धो धा देबन, कैला टेंशन करै छथिन? तोरो बेटा बेटा नहीं रहला हो, 1.5 महीना के 2 महीना भए गेला गेला हाँ। साल के बियाह में से अभी तरीके नहीं अरे लेगो। अड़ोसिया पड़ोसिया कहिया काम अइथिन, कहिया काम अइथिन? तें नहि एलहुँ हन कनिया अहाँके अंगना में। अहाँके घर से हमरा सगा भाती चलै है, हाँ, हाँ, सही दियादी बात छै। फटदारी चलै है, तें नहि एलहुँ कहै नहीं काका, नहीं फिक्र भऽ कऽ जैथिन, ओ हम नहीं दुनू तो- प्राणी छी ना। ओनाहि तो आइ काल्हि के युग में केकरो लोग विश्वास नहि करै नहीं करै छै, बड़ चुहरनी सब दूगो तीन गो मौगी। ओहि टोला वाली मौगी छलै मंचुनमा के बहू आँय, ओहो आयल छलै सब तऽ एक ए लेकिन ओकरा काका नहि कहलियै ई नहीं, बात। पता चोरनी सब है। दिने देखार सब सामान उठ जेता, पता नंबर चोर बिया। ओहे ना, हमरा सब जगह के सत बढ़ती है गाँव में। तें दुआरे यहाँ जे है यहाँ पर विश्वास है हमरा। हाँ, काका। अहाँ कनि जे है बगले में तऽ घर है हमर। हाँ हाँ। जाकर देख लेते। देख लेबन काका, हाँ। चलै छी, लेट भऽ ठीक है जेतै। काका। ओ तोरा गाँव में घर में बुझो कि हमर बेटा बेटी है। हाँ? बस। हाँ? तोरा घर में कुछो नहीं था। बोल, तू जाके देख ली है। हम बुझली? तो रहबे करबे काका एनी टाइम। लेट बुझलो? भऽ रहलै, गाड़ी है लागल पंचायत भवन में। ठीक है, बढ़िया जइयो। ठीक है, ठीक है, चलै छी हम। कक्का तऽ जाइ छथिन आ कक्का के घर में जते चीज होतै सब दुनू प्राणी धीरे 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 सब गायब कर ठीके देबै। कहै छियै हे आ कहै छियै गहूँम बाप रे बाप कोठी गहूँम के आ नइका कोठी चाउर सब जे थोड़े कोठी ने। के कोठी भरल है चाउर वो बासमती बुढ़वा एनी में खा बासमती चावल खाइत रहै सब छै चोरी कर लेबै आ कहबै की ताला नहि छलै लगा कऽ गेल चोरी केलक राति के, की? हम सब दिन में ना देखबै ना रात के थोड़े जेबै लेकिन ठीक है कहै छै तऽ अपना आरके बाजी मारि लेबै की पूरा सुइया धागा जकाँ पूरा खोज सब के बासमती के चावल आ की कहै छै राहड़ के दाल आ भुजिया बना के की चहटगर लगतै। चल न देखै छी अभी। चलू ने की सुख देरी में कमी है। हाँ हाँ चल। चल चल। देखियौ ढोरबा कक्का के घर में जे दरवाजा छै ओकर कुंडिये नहि लगै छै, लगबो केना करतै? आँय जे कुंडिये खराब छै तऽ ताला कतऽ से लगत? एकटा काज करै छी, घरके सबटा काम काज हमर भइए गेल हन, आब जाकऽ ढोरबा कक्का के अङ्गना से घुरियो लेबै आर जे होतै बाहर सोहार देबै आ बर्तन बासन जे निकलत ओ सब माजिके धऽ देबै, कपड़ा आर पोतके धऽ देबै। नहि तऽ की कहतै बुढ़बा कि कनि अहाँ केहन छी? आँय अहाँके जे मालूम यऽ कि हमर घरके कुंडी खराब छै तऽ एको बार झाँकियोके नहि देख ले एली हन। आ ओनाहितो गाँवमे जते चोर चक्का ओ भऽ गेलै हन से केकरा घरसँ की चुराके लऽ जेतै केकरो थैयो पता नहि रहत। आ बुझियौ तऽ काल्हि खुना सब्जी बनाके हम धऽ देलियै लोहियाके आ ओहो उठाके लऽ गेलै। ई कोनो चोरी करैवला सामान छै? आब जाइ छी बढ़िआँसँ काम काज कऽ देबै ढोबक्काके अङ्गनामे जाके, ओकर बाद बथानी पर चल जाब कियाकि सानिए पानी लगाबैके छै गायके। जाइ जल्दी करू ने, जल्दी करू भुलिया। हाँ हाँ निकालू नहीं। रुक जाओ रुक जाओ। देखी कितना बुढ़वा बाप रे बाप केहन गहूँम है, केहन गहूँम है? एकदम बड़का बड़का देखो गहूम ने, अपना आरके तऽ खा आटा ला तरस जाइ छी आ बुढ़वा कसि के रखने कसि के हँ? देखेला कहै छै कहाँ हम सब तऽ से चोरवा चोरनिया छेरी पर हाँ टोला मोहल्ला में अपन फ्रीए में देखबै केकरो। हाँ। फ्रीए में देखबै। यार देखो कान बढ़िया सुविधा भेलै ने, बढ़िया बुढ़वा चलि गेलै। हम तऽ कहै छियै 2 दिन के बाद आबे ई सब गहूँम लए कऽ चलि गेलै की कभी चोरी सब खत्म कऽ देबै। आ कभी की चोरी केलक की? जा जा छी जल्दी से काम कर, जा जा आइया। हाँ की करै छी अहाँ सब एतऽ? अरे गहूम निकालै छै कि आब बुढ़वा कहलखिन हन कि से जाइ छी, आब हम 1 महीना में अबै छी कि 2 महीना में, तऽ कनिया एना करब कि सब गहूम हमर सुखा देब, बड घुन लागल जाइए। अच्छा एकटा ताहि दुआरे। बात, ढोरबा कक्का से तऽ हम मिलने छलियै लेकिन हमरा कहाँ कहलक जे गहूम के धो के बढ़िया से सुखा हुनका दे। से तऽ भरि गाँव के लोक मिलै छै अगर समाज में रहला के कहाँ बीच में सुखे तऽ। किया? हाँ हाँ सबके हमरा थोड़ी तऽ कहै थोड़ी छै। मिला रहे, तऽ हमरो घर पर खाय तऽ हम ना, ओकरा घर पर खाय सबके छी। थोड़ी कहि देतै ओहि कि दुकान सब में हमरा खा- दुकान हाँ। अरे यहाँ सबसे बेसी ही चलै छै ना ओहे दुआरे। तऽ की इतने चलते हाँ? नहि, नहि, कोनो बात हमरा नहि। कहियो झगड़ा झुगड़ी भेलै की बुझाइ छै कि हम सब चोरनी छी? है? हाँ। हम चोरनी छी हम? के बुझा है मौगी के? गहूँमे वहाँ लऽ कऽ चलि चोर आबै। चोराइ छियै, चोरी बंद करै करब छियै। बाजब। अरे अहाँ सबके जे करे के करू। बताउ। देखू ने एते हाँ। अंगना में की भेलै हमरा नहि। कक्का कहलकै बौआ ई गहूँम निकालि कऽ सुखा दिअ नहि तऽ सूरा लागि जेतै सड़ि जेतै। ठीक छै जब अहाँ सब छेबे छी तऽ कर लियौ घर के हाँ। काम काज, तऽ- हम चलै छी, हमरा ई हाँ। सब मैटर से कोन मतलब? जेना बुझाइ चोरी करै छै चोरी जेना लागि जाइ। हाँ एहन बात नहि बाज, हम चोर नहीं कहलियै अहाँ चल। जाओ। जे करे के करू हमरा। हाँ तऽ करबै ने गे मौगी, तोरी बहिनी के आगे तऽ पकड़ाइए जेती लागे। अहाँ के तऽ कहलियै कि दिल का गेट बंद कऽ दे तऽ की नहि बंद कऽ हम देलियै? सोचलियै कि मौगी अब ये एतै। अभी तऽ केने याद छै ई होली के मौका के भरि गांव घूमैत रहै छै सबके अगने अगने। जल्दी उठा ई उठा हमर, जल्दी उठा। अतते अतते बुढ़वा नहि ने देखलकै ई हमरा कथी कऽ लेतै? आँय जल्दी अतते देखलकै, जल्दी धऽ धऽ याद दे। चल। जल्दी चल जल्दी चल, हम भरि भरि रखै छी तब कुछ भी हो जाए लेकिन की करबै बुढ़वा थोड़ी देखै। अच्छा तऽ ई बात छल। हाँ कक्का हमरा जा की कहले? हाँ ढोरबा कक्का हमरा कहल कि गहूम के सुखा देला गे धो छी, कहल कि तोरा तऽ चोरी करे के मन छलो। आ इहो बुढ़बा केहन या, हमरा ऊपर एकरा विश्वास नहि छल जाके ओकरा दुनू के कह देलकै। हमरा तऽ बुझ पड़ैया सबटा घर के सामान उठा के लऽ जायब, गहना जेवर जे छै सेहो कहूँ चोरी कऽ लेतै। तऽ हम जाइ छी जाके कक्का के फोन कऽ के सबटा बात कह देब, इसे आगे कोनो देरी होय हम जाके सबटा बात कह दै छी। तऽ केहन जुग जमाना आबि गेल, कक्का भरोसा करके ओ दुनू के कहलक आर ई दुनू के देखे तऽ भुटवा तऽ अपने एक नंबर के खेलक राइया। फोन कऽ लै छी। नेटवर्को नहीं धरे है भगवान, धर लो। हेलो हेलो ढोरबा कक्का गोर लगै छी। आ के बजै छी? हाय, हमरा बिसर गेलै, हम छी लबड़ी दाई। ओहो, आ हाँ। की हाल है कनिया? कहले कतऽ छथिन? आय? कतऽ छथिन? रे अखनी हम रास्ता में जाइए रहल छी सिमरिया। नहीं जाए के जरूरी या, घरे आबि जेथिन, बड़का जुलुम भऽ गेल छै। जा जा जा, कथी जुलुम भऽ गेलै कनिया, की भेलै से? दूर जाउ, अहाँके तऽ घर के सबटा सामान उठा के लऽ गेलक। हमर घर के सामान उठा के लऽ गेलै के? हाँ, के जकरा कहने छलियै जे अंगना घर बहार देब, जाके दिया बत्ती जला देब, गोल बार देब, उहे दुनू भुटवा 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 के बहू। अरे कछुआ, कछुआ के बहू। बात करै छी, रुकना 2 मिनट। आँय? हाँ। कछुआ के बारे में कहै छियै? हाँ। बाप रे बाप। हिनकर की हमरा ऊपर विश्वास नहीं छल जो ओकरा दुनू के कहलिए हन जाके? कनिया उ त हमरा अपन आदमी है क। आँय? अरे उ नहीं छै, कुंटल नहीं छै जेमे गहूम रखने छलियै। हाँ, सबटा हाँ। गहूम लोग के फरार भ गेल छै। हाँ, हम अपन आंख से देखली हन। कीना वाला कोठी कहै हाँ, छै। कोठी, कोठी जाय छै, उहे कोठी में के सबटा गहूम निकाल के लऽ गेल दुनू से। बाप रे बाप। हाँ। सबटा गहूम निकाल आ गहिना लेलकै। जेबर कतऽ धने छथिन, उहो बुझ पर उठा के लऽ जाय। देखियौ देखियौ, हम तऽ कहलियै ओहन आदमी नहीं है ये। है ये आँय? कक्का, ई तऽ की चोरनिया कहू? निकललै। हम तऽ गेल छली कि जाके कनि घर दुआर बाहर दै छै, ओकरा दुनू के जे देखलियै, हाँ, हाँ। हमरा तऽ की कहू, हमर मन तऽ ऊपरे मुड़ रह गेल, हमरो भगा देलक गरिया के जे तू जो बाप एतऽ रे सँ। बाप। कनिया फोने यहाँ फोन कऽ के हमरा कहि देली। ई जल्दी आब हम अथी। सिमरिया नहीं जायब, हम अबै छी घुमि कऽ। जल्दी आ अथी। तब दुनू पानी के हम देखेबै। हाँ, हे, काका सुनथिन ना, हाँ, हाँ। हमर नाम नहीं कहब, तऽ बट खच्चर या दुनू सियाबो मार देत हमरा। नहीं कहबै, अहाँके नाम नहीं कहबै। हाँ। ओहि दुनू प्राणी के एकदम खिचारि के पिचारि दै छै। हाँ, तऽ जल्दी बाप रे अथी। बाप। आँय बुझियौ तऽ चोरबा चोरनिया के घर में ढुकि कऽ सामान सब पार्सल करे जल्दी लागल। अथिन, जल्दी अथिन। ठीक है, राखू राखू। हे भगवान, केहन दिन दुनिया आबि गेलै, अपन घर के खाना से के ओकरा आरके पेट नहीं भरै छै। ई देखिए तऽ बेचारा कक्का के घर से, हे ओकरा आरके हम की कहू, ई कक्का के बेटा पुतोह तऽ अपने एक नंबर के भसल यऽ। बियाह में जे गेल यऽ तखन नहीं होइ छै सासुर आउ, हैं केकरा से बियाह कऽ लेलकै बौआ से नहीं जान। आब तऽ हम कुछो नहीं कहब, जल्दी जल्दी कक्का आबि जाए और दुनू के पकड़ के पछाड़ दे। हमरा जेकर मौगी रहत रहे तऽ 300 के भीतर में घुसा देतियै रह हम, केकरो घर में नहीं चोरी कऽ लेत की। हम जाइ छी, अब जाके हम दोसर काम काज निपटा लै छी। कन आइ के बाद से हमहूँ अपन गेट में ताला मार मार के रखब, तऽ हमरो घर में आके चोरी चकारी कऽ लेत ना। जल्दी पिलू। नहीं, जल्दी देख, कहलहुँ। फिर ये तो ए, ये धोसिया, ये निमझानी, ए, ये शरम विचार नहीं होय कनको रे, रे कोरिया छबा रे, ये छोई धना तू पैसा रे। जा, हाँ? जा, जा। बाप रे बाप, हाँ? नहीं, ई सब बाबूजी। ता जे है सामान चोरी कऽ के लऽ जाइ छल का, ई हम हाँ? अपना घर से लाइल छलै और हमर गैस खत्म भऽ गेलै ना, हाँ। तऽ खाना बनबै ला लाइल ठीक है, हमरा काका। सिखाबै छी, हाँ? ई हॉर्लिक्स के डिब्बा हमरे है का, हाँ? ई चीनी वाला डिब्बा हमरे है, ई दाल वाला डिब्बा हमरे है, करुआ तेल के शीशी हमरे है। आ यहाँ पे मतलब जवाब बाबूजी, हो गया। मतलब जहन कहलिन कि जानू 6 महीना में अथिन कि कते दिन हाय, खराब जा, भऽ जेतै। सारा विचार ना कनको, सारा विचार ना हम होई है। दे देतियै हिनकर नहीं का खरीद खरीद के। नहीं का खाई खरीद देती हमरा, हाँ? पूछो त केकरा विश्वास हम केलियै ओ का? काका चोरी नहीं करैत रहियै हम, बोलो हमरे दाल भात बनेलियै तऽ हमर गाय सड़ि गेलै तऽ ओते के लिए जाइ छी बना लै छी कक्के ओहिठाम। ए, तू तऽ तेना छ, तेना छ, जेना बहु तेना से, हाँ? रे सब अरे, तोरा घुना देलौ कमावे में? कहाँ तो घुना देना है तोरे घरा करछी तू, हाँ? बुझक त अगर हमरा खबर नहीं जाए काका नहीं हल्ला करथिन, अब जब भऽ गेलै तऽ हम गोर लागै छै ने, माफ कऽ देथिन। हाँ, चुप रहू, चल, चुप रहू, हाँ? जा जा काका। ना, विश्वास कर देलौ, केना अरे विश्वास की कर? भेल? हाँ? की भेल? इएह मौगी कोने है, ए, इएह कनिया, मौगी। देखै छियै? ई सबटा डिब्बा डिब्बी उठा के लऽ के भागल जाइ छल तऽ। माय आँय, गई ई माय। दुनू से बौ। हाय, कमावे खटावे में घुनाते धो लेलकन हाथ में। हाय, हाँ, तोरा ई जाके घर में बटर बटर नहीं करू। हाँ, ये मौगी कौन है तो ये मौगी। हम किया कहब, हमरा कोन जरूरी है? अहाँ जे मम्मी हमरा के बच्चा खबर लपिया कहितियै रहै तऽ हम नहि बुझतियै कऽ। आँय, अहाँ कहलियै तब जाके हम देखो, देखो, ते तऽ कनि केना बुझि गेलै। केहन चुगली भऽ गेलै? अगर नीक नहीं हेतौ, केना हमरा बजली, तोर सएह मरि जेतौ, तोर बेटा मरि जेतौ, तोर दादा मरि जेतौ। बुझली? आँय, इहे चोरा कऽ भगै छै। कहतै नहि, कहतै नहि, चोरी करबै कहतौ नहि रे, कहतौ नहि। अरे चल छी, चल खिटिया। अगर हमरा पर राग चढ़ के गेलै तोरा पर, आ, ते डोलन जे कहि तोरे देलकै जब फटल कि हमरा किया नहि देखि रख लग देलक, ताहि दुआरे कहि देलक फोन काका। कफा कलेजा फटलै, के? कलेजा। काका सुनथिन ना। कमरा में घुना ठीक है ना, काका हम चोरी छोड़थिन ना। करै छी, चोरी। एक जगह के रहला में भऽ जाइ छै। हाँ, चुप रहू। हम अहाँ के अपन समझने रही जे हमर दर्द दिया था, हाँ, तऽ हाँ, हम अपने सगा छियै भाती कि- चलै है। अपने जान के लेलियै हन, कोनो गैर जान के लेलियै हन। आ से यहाँ घर के अथी करे लगल ये। का हाय बे, देखियौ गहूम भरल है कनमत के। आ, हम ये झूठ बजै छी, हम झूठ बजै छी। तो धोछिया तोरा के। बुझियौ। हमरा गला दे दी। बुझाय कोठी केना घर के लबर सबटा लबर जे है। करे? छिनी मौगी जाके लबर लबर करे। आय, छिनी मौगी जाके लबर लबर। हमर मने हिनकर अंगना में कहियो टकू बन एता तऽ नहि कहियो हमरा तो रहै ले घर दुआर में बोलो हमरा पर नहीं छोड़ के जाइयो। रे तोरा से चोर चोरनिया के कहतै रे? के कर तो चोर चोरनिया के? हम सोच गेलियै कि एहन नहि हेतै काका तोरा हमरा। बारी दने नहीं जाइथिन। हाँ, हाँ। नहीं अबा, नहीं अबा। जाओ, हम अहाँके बारी दने सब जायब। कटिस करै छियै। जा सबसे नहीं कटिस अहाँके करै बाई छियै। संगे। बाप रे बाप भाई। देखलियै ना काका, दोसरा पे यकीन करे से की फायदा भेल? कनिया आइ काल्हि के जुग में केरा पर के भरोसा करतै ये? केना भरोसा आँय? करब? बुझा- कहलियै अपन लोक है, अपन दियाद है। हम जे- आ कहलियै कि घर में देखैत रहबै से देखियौ। हम जे तखन नहीं अइतियै रा तऽ सबटा सामान आगे उठा के लऽ ई जेतै। कोठी खोलि के सबटा गहूम भुभुआ के लगल बेटवा डाही सैया डाही। आँय? कक्का गाय अब गाय बात किया दै छथिन? नहीं देथिन। आ बेटा पुतोह के फोन करथिन, बचेथिन घर में। अब अहाँ किया नहि रोकलियै? अहाँ किया नहि कहलियै दुनू आदमी के? हमरा देखै नहि छथिन कि केना गाड़ पड़ै छलै हमरा सैं के लऽ के? बुझा हाँ? हमर सैं मर जेतै, हम उसमाते रहब। देखऽ तऽ सबटा देख कोठी के गहूम नीचा गिरा कऽ सबटा गहूम के नीचे गिरा देलकै। देखथिन हैया, है देखथिन। देख। है देखथिन। देखियौ तऽ। सबटा गहूम के फेंक देलकै। देख, देखियौ, बाप रे बाप, बुझाइ है आँय सबटा गहूम के। देखियौ, देखै छियै कोठी बजि रहलै छै हँ। कतऽ एहिमे? हमरा जे बताबै छलै तऽ कहाँ बजै छलै ना? बुझाइ आधा खत्म भऽ गेल तें ने कोठी बजि रहलै हँ। दैया के दैया। ई बेटा खाउ की सैया दाही? एकटा बोरी लेके गेलै कछुआ, ओकरा घर से लऽ आब। बोलि लऽ गेलै हँ? हाँ। हम सबटा बोरी उठा के लऽ एबै। ओ की बुझाइ जे हमर समाधि राख आँय? आइ हमर बेटा पुत्र जे धोइ ढीला कऽ दितै, का धोइ ढीला कऽ दितै, और हम लेकिन चलै छी ससुराल काका। नहि है का। लेकिन आय के बाद ना केकरो पर भरोसा नहीं करब, कियाकि अपने आदमी जे यहाँ निकल गए तो दोसरा पे की भरोसा भरोसा सही करबै बात अहाँ? कहै छै कनिया, जुग जमाना आब खराब भऽ गेलै आँय। जब बाप बेटा पर नहि लोग भरोसा करै छै तऽ दोसरा पर के भरोसा करतै? के करतै दोसरा आ भरोसा? सबसे पहिले तऽ ई जे केवाड़ी छै, कुंडी के ठीक करथिन। ई जे नहीं लगै छै कुंडी के ठीक करथिन। देखै छी। बहिबा के बजा के ठीक करा देबै। ई कुंडी अगर एना नहीं होते ना तो ओकरा के किए जेते रे कहेला? हाँ। ताला लगा के चल जतिए रे। अगर किली लगती है ठीक से तऽ ताला लगा देने रहितियै, एहन बात नहि होइत। कक्का, अहाँ कते जे सोचने छलियै कि जेबै घूमबै, कतऽ जाय वाला छलखिन या? बुझियौ, अरे जटमलपुर तक पहुँच गेल छलै, ओतऽ से घुमि कऽ एलियै हँ। आँय, अहाँ फोन केलियै तऽ आइ की करबै अब? बुझियौ आब की करबै। आब जब बेटा पुतहु घर पर रहतै तबे हम जायब, बुझलियै? आब खत्म कर। अब हम चलै छी काका। खत्म की कर। ठीक है, जाउ कनिया। चलै छी। भने हमरा कहि देली। बुझियौ दर्शक बंधु, बुझियौ अपने सब, देखियौ जुग जमाना केहन भऽ गेलै आँय। एनामे लोक के केना विश्वास करतै यौ? कहलियै हमर दियाद के लोक है, कनि देखतै, बगलेमे घर छलै का, आ से देखियौ कोठी की केलकै, खोलि कऽ आ धाइ से गहुम सब भुभुआ कऽ आ अपना घर धऽ एलै। हूँ? आ यहाँ तक कि सबटा मसाला के डिब्बा उब्बा, तेल के, चीनी के, दालि के सबटा डिब्बा उठा कऽ लऽ कऽ भागल जाइ छै आइ। ओ तऽ बेचारी भल कहियौ कनिया के जे फोन कऽ कऽ हमरा कहलक तहन हम फ्रंट पर धऽ लेलियै आइ, नहि तऽ पूरा घरके साफ कऽ दितै। ओना तऽ अपना पुतोहके गहना गुड़िया अन्दरमे छल कऽ रुपैआ पैसा छै। हूँ, एहन बात होइके चाही? ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती ओ जनाना केलक हन दुनू दुनू प्राणी, एहन गलती अपने सब नहि करब, नहि करब एहन गलती। हाय दोस्तों, नमस्कार। हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।